तुम जो मेरी गीत न होती, गीत पे तेरी मित न होती। गीते गाबि कऽ चलि जो जेता। मेरी गीत न होती, ये गीत पे। सुनै नहि छियै? नीने मे गीत गाबैत रहै सुनै छी। छियै? सुनै छी, सुनै छी। की बात? की बात? 7 दिन से घर में कार्ड राखल छै, अहाँ पढ़लियै ने? की बात करै छियै? 8 दिन से राखि दही, 7 दिन से ओहिमे और 3 जोड़ि दही, 8 3 11 दिन से राखि दही, की भेल? की भेला? कार्ड राखल हम छै। नैहरा नहि जेबै। या हमर बियाह कल के 4 दिन पहिले आबै ला, हमरा एते बैठे से काम चलता? हाँ, तऽ जे कार्ड लए के आयल रहै तकरे संगे चलि जाना चाही ने। चलि जाना चाही। आ सादा साड़ी ब्लाउज कनि शर्ट शर्ट सनी सनी जेबै कि ओना चलि जेबै छमकल हम? सादा साड़ी ब्लाउज में तोहर बहिन जे छै से हीरोइन छलै, ओकरा लेल जीन्स पैंट लए ले, भेस्ट लए ले, कुर्ती लए ले, सुरती लए ले, एड़ी वाला जूता लए ले, मोजा लए ले, चश्मा ले। सुनू ने, कहै छी उ सब नहि चाही। लहंगा चोली लेबै ओकरा लए, बुझलियै? आ सैंडल लेबै आ मेकअप के सामान नीक नीक लेबै ओकरा लए। अहाँके साइड छी, कनि हैवी सामान सब लए के नहि जेबै तऽ हमर भिनाजू केहन कंजूस छै, कंजर छै। सर सर जे छै से बियाह कए के लए के चलि जेतै हमर साढ़ू तऽ हम कथी लेबै हलुआ? ये तऽ नहि होइए कहियो नहि। ओकरा से एतै। हमरा कोन मतलब? कोन मतलब? की बात करै छै ये? कि चलू ने, कीन देम सब सामान, जेबै हम काल्हि कऽ। चुपचाप तू एकटा बियन लए ले, पूरी पका ले 10टा, मोटा बान्हि ले, माथा पकड़ ले ले आ जाहि दिना बियाह हेतै ताहि दिना हम जेबै। हे, ओनंग ने बाजू ने ये, की कहते हमर माय? नहीं। ये नहीं, इटली फीसी हम नहीं बुझे, अलग में हटि के गप करो तऽ हटि के गप। अलग में किए जेबै ये? सर के बियाह छै, सर के बियाह छै तऽ बाप रे, कते ने जेना हमरा उधकाबै छै, कते ने जेना। हे देखू, कहते कि हमर बहिन तीन बहिन छै। देखो, हमर जेठकी बहिन सब एतै, कहते कि फल्लाँ भिनाजू हमर ई नेने एलै, चिल्लाँ भिनाजू हमर ई नेने, तोरा हमर रामलाल भिनाजू लहंगा नेने एलै किन कऽ। हाँ, लहंगा। अरे बाप रे, एते बियाह बियाह हेतै तऽ साड़ी पिन्हतै कि लहंगा पिन्हतै? हीरोइन देखेतै जाकऽ। ये आब लहंगा पिन्है छै, साड़ी नहि पिन्है छै। लहंगा पिन्है छै, ससुर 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 आरू देखते ओहिना हीरोइन बनल। सुनू ने, पहला सोमवार पर पिन्हतै, सोमवार पर लहंगा, तऽ सब कहतै क्या किन देलकै एते नीक लहंगा। हाँ, तऽ सोमवार पर लहंगा पिन्हतै तऽ ओकर घर वाला लए के एतै, हम के के चोकर? बिहौती साड़ी लए के एतै, ओकर घर वाला नहि एतै। अपने अपने पिन कहलकै किन किन के पिन्है लए। हाँ, तऽ किनतै, ओकर माय बाप छै ने। भाय कहै छै, एते टाके माछ वाला जे छै, भाय कहैत रहै जे हम बड़ पैसा कमबै छी, वएह देतौ कीन कऽ। हे, हम गछि लेने छियै, बुझलियै ने? अपन बहिन के नहि गछने रहतियै तब ने। तऽ गछि लेने छी तऽ मंगलसूत्र जो बेच लिहऽ दियै। ये केना के बेच लेबै मंगलसूत्र? ये अहाँके निशानी छै, हम बेच लेबै? की बात करै छै? पिन्हाना छलियै, बिसरि गेलियै या? हाँ, तऽ पिन्हेना छलियै तऽ की भेलै? हमरा नहि छै जखन लहंगा सात आयल। फेरा लै छलियै, कएटा वचन देने रही? 7टा। सब वचन बिसरि गेलियै? वचन तचन तखनिए बिसरि गेली जखनिए वचन भेलै, सिन्दूरदान भए गेलै, वचन खत्म। खतम। हे हे, ओना नहि बाजू ने, चलू ने, कीन देम। ए! टीडी फीसी हम नहि बुझै छी। रामलाल। हाँ। कथी के घर में ई गुना भाग छियै? हमरा आर कथी नेतागिरी के बातचीत भए रहल छै। कोन नेतागिरी के बातचीत भए रहल छै? कनिया एबरी अभी अपना लहरा से मुखियान में लड़ते। मुखिया में नहिरा से? जी सर। एकरा काम करते ससुरा के वार्ड पंचायत की नहिरा के? नैहरा में 16-17 बरिस तक नैहरा में रहने दे, ओहिठिना फील्ड बेसी जमल छै। एहिठिना तऽ कनिया बहुरिया छै, मुँह झाँपने रहै छै, कोइ नहि चिन्है छै। से कहै छै ओतऽ से लड़बै हम। हम नहि सुनै छलियै रे। हाँ, तऽ सुनैत रह। सब बात सुनै छलियो हम। हाँ अरे, हमरा एकटा नातिन के बियाह रहे। तोरो भए गेलो आब शुरू। हाँ? बियाह। एकटा नीक साड़ी कीन के तू देबे ने केली, एकटा सिंगार पेटार कहै छलै तऽ मामा साड़ी लऽ ने के कीन के देने रहियै तऽ कथी 2 मन ही बोरा सिया के देने रहियै? आ तोहर सार के जे बियाह छौ आ कार्ड गेलो तऽ बौरिया कहै छौ कि लंगा देबै चुन्दरी, तू कहै छी एकदम एड़ा वाला, कथी कहै छी, सैंडिल, सैंडिल कहै छी कि हैंडिल? अहाँके जमाना में नहि चलल रहे ने, आब जमाना में चलि गेलै ने या? चलल छै ने? हाँ। तब कहाँ के की होइया? हमर घर वाला जब पैसा तिरल उधर तैयारी जाइए छै, उधर अहाँके जाइए की होइया? तोरा बहिन खात दही ना। तिरा लिअ। दही घर तिरबै वाला। ने या? खूब की। बाप रे दही बाप। ना, जे जे कहै छौ मोगी कर्जा उठा ले। विदाई भए कऽ चलि जेतै ओकर बहिन तऽ बिहान भने जेबै हम नतापुरी लए। हाँ। हे, हमर माय कल के 4 दिना दिया के पहिले अरे सुन, आबियो। तऽ जे नहि छौ। बिहान हम ये बना सब चीज दिहा। करबैये। 500 टका देबो ना तऽ पुरि दिहे, चलि आबिहे। हाँ, भए गेलै। ओहिसँ मतलब ई नहि छै। एक एकर मन की 1 लाख टका हमरा बहिन में खर्चा जो ने, कर्जा उठबी ने, जो ने, कोन जमीन छै? 1 लाख नहि कहै छी, 85,000 में लहंगा भए जेतै, हम बेसी नहि पचास कहै हजार छी। कनिए भेलै, धार न चोकर हमरा। हाँ? 50,000 में हाँ। लहंगा। कमे ना रही गई 50,000 कमे ना रही एठिना कमे ना रही। हाँ मैं क्यों नहीं बाजै छियै? बियाह शादी एक साल कते दिन पर एक दाय होइ छै, कते दिन पर होइ छै? कदी उपज के हमही दए दियै, हम गछ न चुक धार न छ। 5-7 कट्ठा खेत बेच के एकरा दहीनी अपना बहिन के बियाह में लुटेते। कते हमर दाय मुनका ची लए के एलै ओहिना। एकटा तऽ बहिन देले लास्ट में, तऽ कथी ओकरो नीक से नहि देबै? चुपचाप एकटा साजा साड़ी बलौई लए ले, सनेस कए दे चो लए ले जो। नहीं जेबै तऽ छोड़ा छोड़ि देतै दियौ। 500 टका जेबै डाली तऽ हम पूरि लैए देतै कऽ जेबै, नहि तऽ हम नहि जेबै। ए। देखो तऽ, अहाँ आबि कऽ आओर सनका देलियै, नहि तऽ दै छलै हमरा पैसा दैतखिन। दै छलौ? तऽ एकटा बात भए सकै छौ। कहू ने। तोरा बहिन के या तोरा बहिन के घर वाला जे लड़का हेतो, हाँ। तकरा मोबाइल में हम बरू एक एक सौ रिचार्ज कार्ड दे सकै छी। कतऽ कतऽ से लाबी ओते सन कलहा? ये अहाँ तऽ बात बजै छियै ने एहन जाकऽ कोढ़े में हमर लागि जाइ छै, एकरा बुझलियै? 50,000 कर्जा उठा के ओहे में लागि जाइ छै तऽ नहि ने। नेमो गाड़ि ले ने मुँह में के कोण में लगतो मलहम जकाँ ठीक भए जेतौ। ठीक भए अरे, जेतै। तोहर my बाप जनमेल को उ ने तीरतो सब चीज, हम के तीरबो? नहीं, एकरा सब चीज दए दो। एहिठिन से। हे ने सुनू ने कहै छी। सुनै छी कही ने। नहि 50,000 वाला 25,000 वाला कीन दिअ ने ये। गछि लेना छै आब। चला, अहाँके चला, 10टा चला, साड़ि यऽ, एकटा तऽ साड़ि यऽ आब। से कहू तऽ। एकोटा जे तू कर्जा ककरो से उठेलही तऽ हे ई पकड़ के चीर देबौ, बुझलही? ई गिरेतौ 1 लाख के गिलर में, गिरानी में खसेतौ। दही ने एकरा बहिन के धार ने जमी जनमे ने चा, हाँ? जे जनमेल के से ने घंटा देतै साटा उसा। वहाँ लोहा लड़ाई उठे वाला छै एहिठिना। न हम गाम में रहबै आ न हम सर के बियाह देखबै आ न हम लहंगा किनबै। लहंगा लेतै। मैं रे हम पंजाब जाइ छी। हाँ जो चलियो जो, जतऽ ओकर बहिन के बियाह जै दिना बियाह हेतौ तै दिना हम एबो। ओ बात नहि चलत, चुपचाप चलू हमर संगे, बुझलियै? ओते हम नहि बुझै छी। आ 4 दिना पहिने उठना जेबै ससुर के गोबर उठबै लए हम। अहाँके कोनो काम नहि करे पड़तै ओतऽ, चलू ने पहिले। तोरा बहिन के बियाह रहै, एकर बाप 200 टका डाली दए के गेल छै, हम 500 टका डाली देबै। हमर बाप तऽ गरीब छलै, अब 25 बात टका बुझा देबै गेलै, ने। आब हम किछो नहि देबै ला छौ। डायरी में लिखल नाता छै। में जतनी जे पूरे छै ततनी पूरा पड़ जाइ। हाँ। ना, बियाह हम नहि बुझै छी। ओते नहि बाजू, बुझलियै ने? अहाँ कहने छलियै ने। नहि, नहि, नहि। हम देबै। 200 टका नाता पूरना जे तोहर बाप हाँ। हमरा 500 देते, 300 हम जीतल रहबै, दोस्ती हाँ। पका पकी खर्च अलग अलग। अरे बाप रे बा, तब को नहि, एकरा बान्हि दै बड़का टाका मोटा। ओते नहि बाजू, अहाँ कारण से हमर घर वाला एखन नहि दै छै, बुझलियै? तोरा खातिर हम उजैर जे ऋण कार्ड कते उजैर देबै ये? अपन बाप एलो 200 टका हमरा बेटी के बियाह में डाली देलक। 200 टका? 500 ए, टका। 200 टका कीमत छलै, ओहि सब बुझलियै? बाली नहि दे, 50,000 बाली दे, 50,000 ऊपरे में छै गे। कथी 50,000 ऊपर में जाने? सुनू ने ये। ओना सुनू, ओना कतऽ जाइ छै? ओना जाइ छै कतऽ से कहू ने। एहि कारण से पैसा नहि देलकै ने एखन हमरा ओ। ए तऽ पैसा दए के जाइ छलै ने, कतऽ एली भदवा पड़ि जाइ लए? दे में गर गहना छौ ने, जो बेच लिहे या नेने जिहे जो। गर गहना बेच लेबै? दए दे ने, अपने सिकरी जाके बेच कर लए लेबै। लाबू ने, लाबू ने। केहन जबरदस्त छै गे। कोइ जबरदस्ती नहि छै ये। एक ईंट ना देलियो हम तऽ फेर कथी? कथी एक ईंट देबै? हमरा देह में जे भीड़ रहत तऽ कनियो बड़ी माया दया छै, जबरदस्त। देखै छियै? कनियो लोक के साउस के देखै छियै, हम अपन साउस के देखै छियै। तऽ उजारि दियौ, हम सबटा दियौ। कथी उजारि देबै? ऋण कर्जा उठा तोरा कऽ। हमरा 10टा बहिन तोहर बियाह सासु करल रहल बड़ नीक छै, रहल छौ। एकटा बहिन छै हमरा यार। जे एकेटा छौ जे जनमेलकै से देतै, हम धारने छौ। धारने नहि छै ने, हम दादी बाछी बेच कऽ हम तोरा अपन बहिन ए। लहंगा किनबै, किनबै, किनबै। बाछी देखू बेच कऽ। हमर चलती नहि किनै छै। चल तू, चल, चल तऽ बाछी के लग बेचै लए। बाछी, चल, चल। रख, बाछी रख। कथी लए रखबै? तू दुआर पर तऽ लक्ष्मी बेचबी हमरा। लक्ष्मी? झटिया देबौ खर्रा। कथी लए झटिया देबै? पकड़ि देबौ यार तोरा। जाय तऽ बेचबै, जे 10,000 गरीब करतै, के 5,000 में बेचबै, किया नहि बेचतै ये? सब लए लेतै, कोइ लए लेतै गाम पर। ए, ला ने बाछी। ए, के दे बाछी? बाछी बेचऽ दै छियै लक्ष्मी एकरा दुआरि पर से हम। तऽ लाबू ने पैसा, नहि बेचै देबै तऽ। पैसा बाछी दिअ। बाप के छौ। इहो दान केने रहियै तऽ हमरा दान मे बाछी। हाँ, दान मे बाछी देने छल, दान मे। हाँ। हम यहाँ लए के जेबै, पैसा नहि देबै तऽ लए के जेबै। हे देखी। छोड़ू, हमर देखना नहि चाही। बान्धी कि नहि बान्धी? ए, बान्हि दे जल्दी हमर बाछी के। हैया लिअ ने, बान्हि दै छी। जो ओहिना। ये कलेजा डहैया अहाँके। जो ओहिना। ठीक छै, जाइ छी ओहिना, नहि देबै ने कुछो। हाँ, जो। ओहिना अहाँके देह जरा रहत पुतहु लए, बुझलियै ने? जाइ छी करनार सबके कहबै, केहन घर हमर बियाह करि देली ने, से 1 टका नहि देलकै आबैत खिना। देखी न। मुँह केना केना है, जो ने कहिए की केना केना झकबै आ पुतहु लए ताकिते रहबै, आबिते रहम हम, बुझलियै? ए। कहियो नहि आम, कहियो नहि आम, देखैत रहू। नहि आबिय बेटा से पुतहु कोन कभी लाइन हाँ, लागि जेतै। तहिना लगबैत रहू हम लाइन, लोक की पुतहु के कहत? लाइन लागि जेतै, जो ने गे, धाक करा से तऽ देखबै। जाइ छी, अहाँके की करू, जाइ छी तऽ। जो ने, नहि एबै कहियो घुरि कऽ देखैत रहू ने। देखबै छी हमरा, जो ने। कमा के चल आबै छी। मुँह केना केना होइए गे? बेटा छै पुतहु कोन कभी गे? ओ डर देखबै छी हमरा, धमकी देखबै छी। जो ने जो, एकरा हम 1,50,000 दिए बहिनके बियाहमे। जे जनमेलकौ से मन तऽ कहिया अखनी जो ने चलिए जेबही तऽ जो ने, हमरा बेटा से पुतहु लाइन लगतै, जो कए देबही दोसर नहि अबही तऽ। अरे बाप रे बाप, ई तऽ हमर कहुना के हमरा होशियार छै। ई तऽ गमलकै कहुना के ऋण कर्जा उठा कऽ लाय आ बहिनके बियाहमे 50,000 फक्का कए देबै। फरियाबऽ पड़तै हमरा ऋण आ कर्जा। जहिया से आयल तहिया से ऋणे आ कर्जे घरमे हमरा। लिअ हम जाइ छी, नीकसँ रहम अपन घरमे। अच्छा नीकसँ नहि रहबै तऽ अदलासँ रहबै अपना घरमे। हार तो चाहते इएह छलियै ने, देखम तरसबै हार गो देखै देखम हम कहै छी कहियो नहि हम घुरि कऽ देखैत रह। हँ जो धाक ककरा देखबै छी, जो ने एकरा जाय दै छै आ ओकर भार खोरियाल रहै। एक दोरा चूड़ा देबै, एक कढ़ी दही देबै, साजा साड़ी बलौज देबै, ओहिपर जे भारके उचित छियै ओहिपर सिंगार पेटार देबै, छोड़ाके 500 टका देबै, पठा देबै। ओकरासँ बेसिएके कए कऽ हमरा धाक नहि देखा। हमरा बेटी बियाह छै, दिअ तऽ पड़तै। किछो ने फुरैए हमरा। जाइ छियै चूड़ा धान तारबै। भार आयल हमरा बेटी बियाहमे तऽ देबै ने, ओकरा पैसा छियै। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।